खिसिएबो करते बुढ़बा। सीता राम, सीता राम। के माई, के माई, बुढ़बा दोहरे पर सीताराम सीताराम कर रहल है। आय देखते आते लेट के उठलिए हन तो 10 गो बात हमरा कहते, 10 गो बात कहते। बाप रे बाप, 10 गो बात तो 10 गो बात। हमरा बर्तन माजे पड़ते, अंगना घर बाहर पड़ते, चूल्हा नीपे पड़ते, खाना बनबे पड़ते। आय? अरे वाह, हमर छोटकी दियादनी के देखा, छोटकी दियादनी के अखन तक केबारी में कुंडी लगा के सिया जरा सुतल जा। आय कनको चिंता फिक्र छै कि सबेर सकाल उठ के खाना पीना बना, हमरे पर में छोड़ दे। हाँ, हमरे पर में काम काज के नाम सुनते तो भनसा भात के नाम सुनते हमरा तो बुखार लग जाए। हाँ, कुछ करे के मन नहीं करे। हम की करो, की करो? हाँ, बुढ़बा के जे हम कहबै कि हमरा कुछ करे के नहीं मन करे, हाँ तो तुरंत कहते बैग उठा नहीं राजा। हाँ, ऐसा बचे के खातिर हमरा कुछ करे पड़ते, कुछ करे पड़ते। की करे, की करे? कुछ ना कुछ तो दिमाग लगावा पड़ते। हाँ, आबि गेलै आइडिया हमरा दिमाग में आबि गेलै, आजमा दे। हाँ हाँ, खूब किल्ली ठोक के सुता दुनू, खूब किल्ली ठोक के सुता। तोरा से तो कोई कहना आर नहीं ना। हाँ, आराम से सुता स्या जरे कहे नहीं है कान ले सैया की दे सैया सेहा वाला पे आइ हमहूँ अतै बैसल छिया बेना लऽ के कखन निकलै छै एकला। ई भोर के 8 बजि गेल, अखन तक ई दुनू पुतहुआ हमर सुतले ये, सुतले ये। हाँ, लोक के मेहिर मौगी मेहर के देखै छियै सबेर सकाल उठै, अपन अंगना घर केलक, चूल्हा चौका केलक, बर्तन बासन केलक। हाँ, आ ई हमर दुनू पुतहुआ के देखा के ले ठक ठक के साँझ जरा के खाली घुसियाल है घर में, घुसियाल है। आ इकला तू सब कखन निकलै छै इकला? हमहूँ अतै बैसल छिया इकला। हाँ, सिनुर के घोर के हम खून बना लेलिए, खून बना लेलिए आ यहाँ प्यार पर में लगा ले छी ताकि बुढ़बा के कहबे बाबूजी हमरा फांसुल पर प्यार पड़ गेल, से प्यार हमर कटि गेल, प्यार हमर कटि गेल। तो ओही के बहाने तब हमरा खाना नहीं बनबऽ पड़त। हाँ, खाना नहीं हमरा बनबऽ पड़त, कियाकि खाना बनबऽ हमरा कनिको नीक नहीं लगे, कनिको नीक। हमरा तो मन करत रहे हाँ कोई गरम गरम बना के दो है, हम बैठ कर आराम से खाई। हाँ। भाई की मन में है अहाँ सबके? खाना पीना नहीं बनता है कि भरि दिन सुत बाबूजी। की भेल? आए केने छी, की भेल? देखै ने छथिन कोन भुभुआ रहल है हमर प्यार में से अंगूठा पूरा कटि गेल हमरा, कटि गेल, लागल है, झूल रहल है बाबा। हे भगवान! की कहियन बाबूजी, सुति कऽ उठलियै अहाँ सुए पर में प्यार पड़ि गेल, हम प्यार हमर कच्चा गेल। बुझा बुझा, हाँ ठार क के कत जहां तहां राखि दे, वहां तक कटेबे नहीं करत प्यार ये, हम कटेबे नहीं करत। हमरा की पता कि और नहीं तो अहाँ के देखाई नहीं देलक से वो तो फांसू पाछा ओरिया के दियो प्यार। हाँ। बाबूजी, हमरा बहुते घर नहीं भेल जाए, खून भूमिया रहे, माथा हमर चक्कर द रहल या हमरा बहुते। हाँ हाँ, चक्कर अहाँ के चेना नहीं दे। हाँ, ई सब छोड़ू, कहलहुँ कि खाना पीना बनतै कि नहीं बनतै? बाबूजी केहन बात करे छथिन, कनिको हिनका माया दया नहीं लगे छन। आय खून भूमिया रहल, हमरा माथा चक्कर द रहल है। ओ तो हमरे सन के लोग है जे अखन तक ठाड़ छी, नहीं तो दोसर गोरे के बेहोश भ गेल। हमरा बुते कुछो नहीं कर होते बाबूजी। बुझा। हम जाइ छी आराम करऽ। बुझा। हे भगवान, खाना बनबो से हमरा मुक्ति मिल गेल, आब नहीं बनबो पड़त खाना हमरा। अब यह के बहाने भरि दिन पलंग तोड़ैत रहबै हम। हाँ, आ छोटकी उठतै, खाना पीना बनेतै गरम गरम, आ हम गरम गरम खेबै आ पड़ल रहबै। आब जे करऽ के होतै छोटकी अपन करैत रहतै। मरबै, बड़की के पैर कटि गेलै तऽ बड़की गेलै आराम करै लए। आँय, आ ई छोटकी के की भेलै से ई अखन तक नहि घर खोललक हन। हमरा कथी के चिंता रहतै? आँय बुझ, बड़की दीदी केवाड़ी बंद कऽ के सुतल है, आँय, आ हम खाना पीना बनेबै? हम गेला बुड़बक छियै, हमहूँ कोनो ने कोनो व्यवस्था करै छियै आ तब हमहूँ जेबै बुढ़बा। बड़की बड़ चला हमरा कहते खाना बना देबै, हम खाना बना के देबै, सब काम कऽ देबै, लेकिन हम खाना नहि बनेबै। खाना बनाबै छी तऽ हमरा माथा घूमे लगैया, माथा नोचे लगैया। अपने जेना बुझाइया कि देहमे हुक हुक्का नहि बुझाइया। की भेलै की? बाबूजी, है है, की भऽ गेल अहाँके गट्टा में? किया कपड़ा लपेटने छी? हाथ के हड्डी टूटि गेल हमरा। हाथ के हड्डी टूटि गेल? हाँ। ओए, ये की भऽ गेल आइ घर में? आइ घर में की भऽ गेल? बड़की के देखलियै हमे फांस में पैर काटि लेलकै। अहाँ कहै छी हमरा गट्टा टूटि गेल, ई केना टूटल? रात में जे उठलिए ना, बाहर जाय ला, तो तलमला के चौकी पर से उलट गेली। ई केना बुझाय हड्डी एक के मरते कहे पटाक। हे भगवान, ई सब तऽ की करत नहि करत घर में से नहि जाय। ई ना रे। बुझ। अच्छा, ई सब छोड़, खाना पीना बनतै कि नहि बनतै से पहिले बताओ। बाबूजी, हिनका कोरती माया धर्म नहीं लगे छन। हमर हाथ के हड्डी पूरा टूट गेल, का कहै छथिन खाना बनावे ला? आय? एहिमे माया के की बात है? कन अरे पेट थोड़बे मानतै? आँय? आ गई ना गे, हमरा बुते खाना पीना नहीं बनतन। जो भाई सब जो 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 संगे लग जो घुस गया सब चलो। ई सब बड़ तेज, हम बड़ बुड़बक। उ सुतल है केवाड़ी बंद करके, हम इनका खाना बना के दिए। बुझहक बुझहक, दुनू के दुनू किल्ली ठोकि लेलकै, किल्ली ठोकि लेलकै। एने बड़की किल्ली ठोकि लेलकै अपना घर में, आ एने छोटकी किल्ली ठोकि लेलकै। हाँ, अभी खाना के बनेतै, के बनेतै? हमरा तऽ किछु समझ में नहीं आबि रहल यऽ। ई दुनू मौगी तऽ रहि सकैया भरि दिन भुखलो, आ हमरा रहल नहि जायत, रहल नहि जायत। एना करै छी, अपने जाइ छी, हाथ पैर झरका के किछु बना लेब, खा लेब। की करबै, मौगी आरके आशामे रहब तऽ भुखले रहि जायब, भुखले रहि जायब। जा। कान खोल के सुन ल पिया, कान खोल के सुन ल, हम न खाना बनैबो जी, घर में बैठल खैबो जी। हम नहीं बनेबै खाना, बहाना मार के तऽ सुति रहलियै, सुति रहलियै, लेकिन कहे नहीं है पेट में खर ने सिंह में तेल। आय, कहे नहीं है कहावत में कि भूखले पेट तो इंसान के नींदो नहीं आवे, से हाल हमर भऽ गेल। खाना पीना तो नहीं बनेलियै, लेकिन भूख के मारे तो पेट में चूहा कूद रहल है, चूहा कूद रहल है। की हम करू? कुछ न कुछ तो करऽ पड़ तखने नींद आयत हमरा, नहीं तऽ खाली पेट तो नींदो नहीं भऽ रहल है। कुछ तऽ करबै। नहीं रखे छिए हम खेले ले खिलाड़ी, ऐसे सखी हम खाना नहीं बनाएबै, हम त संगे लेके पड़ले रहबै। शांति बुटी खा के एनी टाइम पड़ल रहै छै। तोरा लेल दिन की तोरा लेल रात की? 8 बजे समय के कोनो वैल्यू नहीं। एनी टाइम खाली नींद में रहै, एनी टाइम काम धंधा के कोनो नहीं तो अपना काम थोड़े देबै ओ हेराइ छी हमर सब। नहीं होगी रे बेटा, नहीं होगी रे। बाप रे बाप, सुतैबो नहि दे एखन चालू। चल वो शांति बुंटी आर लागे खा लेना। और खेबै जे तोरा किया होइ छौ? देह जरै छौ। हमरा के दे दे, हमरा के दे देतै? देह नहि जरै छै। गे मौगी, अखन से हल्ला नहि करिया, हमरा सुतऽ दे। की जे कऽ देबौ तऽ। गे दाय, गे दाय, हाथ टूटे के बहाना तऽ कऽ देलिए है, लेकिन भूख से पेट दुखाई है आ खाना नहीं खाब तऽ जेना बुझै चोन आबैत रहै है। किछु न किछु तऽ व्यवस्था करहे पड़तै। केहन करम रमा केलहुँ हो, रोटी बेलै छी हम। केहन करम रमा केलहुँ हो, दुख झेलै छी हम, झेलै छी हम दुख झेलै छी हम, दुख झेलै छी हम। आ पुतहु के रहिते रामा हो, रोटी बेलै छी हम। पुतहु के रहिते रामा हो, रोटी बेलै छी हम। बुझा बुझा, केनाहितो कऽ कऽ के चालू रोटी बना लेबै, लेकिन रोटी हमरा से बनिए नहि पाबै। कि छौड़ा के पकायल बड़ी आ छौड़ी के गेल कचहरी, सफल नहि होइ है कहियो। सएह ई भेल। आँय, जर जनाना के काम छलै रोटी बनेनाइ, आ से मर्दाबा भऽ कऽ हम एलहुँ बेलै लए। कहलहुँ भूखले की रहब, आ से देखियौ रोटी केहन हमरा बुते बनि गेलै, एगो खबर सुखू बनि गेलै। आँय, ई टूटले टूटे नहि है, कन कर कर भऽ गेलै। आ एगो मध्य प्रदेश आ उत्तर प्रदेश भागल जाइ कोना कोनी। आँय बुझल तऽ नूर भाई, एहन रोटी खायब से हमरा घोटेबो करत, एहन रोटी घोटेबो करत, एको रत्ती नहि घोटायत। आँय जाइ छी, जाइ छी चौके चौराहा पर अपन खायब, अपन ओतै किछु मिलत समोसे सब अपन खा के हम रहि जायब। एगो कहावत में सही लोग कहै छै, मरता क्या ना करता। आँय खाना जे नहीं बनेलहुँ हम बहाना मारि कऽ, ताहि दुआरे ने हमरा तऽ भटक पड़े है के ओतऽ भटक पड़े है। अगर खाना बनल तऽ भटक तऽ नहीं पड़त हमरा। ये मंगल बाबूआ रुको ना कनी, रुको ना। की बात कतऽ जाइ भौजी? छियै? कनी घर जाइ छियै। ओ घर जाइ छियै, एगो काज छल कनी कर देब। कोन काज? जल्दी बाजू, बारिश हो रहल है। कनी चौक पर से हमरा समोसा आनि देती की? समोसा? हाँ। समोसा की करबै? गेदाइ गेदाइ, अगर मंगरुआ बुआ के कहि देबै हम कि खाना नहि बनेलियै हम समोसा खायब, तऽ भरि गाँव लेस देतै कि काम चोर है मौके, खाना पीना नहि बनबै है आ समोसा खा के रहै। एक काम करै छी, कोइ बहाना लगा दै छियै। की बाल भौजी? आय नहि कुछो, ये ओ हमर भाई के भाई ले। भाई के भाई? हाँ। ई की होय भाई के भाई? यानी कि हमर भाई के मम्मा के बेटा। ओ हाँ, तो ओकरे देबै हम समोसा, चाय सब, चाय सब देबै, बुझलियै? ओ क्या को लेबै? जान लाबि देब। अच्छा ठीक है, 10 घर रुपया पे दे दऽ ले दे। चौक पर से लेने आ के। ठीक, ठीक। जल्दी हाँ दऽ जाओ हमरा के। हाँ। गेदाइ गेदाइ, अगर घर पर कहबै तऽ बुढ़वा आर देख लेतै तब की होतै? कहि तऽ देलियै, एकरा कुछो नहि कहलियै हम, केना के कहियै? अगर एकरा कहि देबै तऽ बुझि जेतै ई कोनो बातसँ। खैर जे होतै से देखल जेतै, खाली समोसा पहिले लऽ कऽ तऽ अबै जाइ छै, नहि तऽ भूखसँ हमरा पेटमे चूहा कुदि रहल है, चूहा कुदि रहल है। सही में लोग कहै छै कि औरत घर के लक्ष्मी होइ छै, आ जहिया से हमर औरत टिंगा बिगड़ फुलबरिया चल गेल है तहिया से हम उदाम फिरै छी, उदाम। गेदाइ गेदाइ, केकरा कहिए लिट्टी लाबेला? भूख से जेना बुझाय हालत खराब भऽ गेल। की करू, जिंदगी है, कटहे पड़तै केना केना। मनसुखा काका। हाँ कनिया। कहलियनि एकटा काम करथिन। की बात? कहलियनि कि चौक पर जाथिन आ एकटा लिट्टी ला देथिन। बुझक अखन ते हम चौक पर से एलहुँ या दोबारा हम कथी लए जायब आ लिट्टी कथी लए मंगाबै छी अहाँ? गेदाइ गेदाइ, ई बुढ़बाके जे कहि देबै कि हम घरमे खाना नहि बनेलियै हँ तऽ भरि मोहल्ला जाके ढंढोरा पीट देतै। कहलियनि कि हमर ससुरके ससुर आबैवला छथिन। आँ? हाँ। ससुर के ससुर? की बाजलियै? हमर ससुर के ससुर आबे वाला छथिन। एते कथी ला बात के ढोइ छथिन? लेथिन हमरा लिट्टी ला देथिन। ससुर के ससुर, ए सीताराम, आह, की कहलकै कनिया? ससुर के ससुर, ससुर के ससुर, आह, बजे समझे नहीं यार। गेदाइ गेदाइ, लिट्टी ला देते आ खा के तब जेना बुझात कि आराम मिलल। कहावत में नहीं कहै छै, किस्मत में घासल छै रोड़ा ते कतऽ से मिलतौ ब्रेड पकौड़ा। कहल जाइ छै कि घर दही तब बाहरो दही। आन दिना खा के हम घर से जाइ छलहुँ बाहर घुमै लए तऽ ओम्हर से उ कहे, हौ कक्का एने आबा खा ले कुछो, एने आबा कुछ खा ले। आँय, आइ देखा घर में कुछ खाना नहीं बनल आ तै सोचि के गेलहुँ, कहलहुँ कि जाइ छी चौक पर समोसो सब कुछ खायब, आ से देख नहि चौक पर मिललै समोसा लिट्टी आ नहि कोइ लोक सब पुछलक से हँ खा ले हो, कोइ नहि पुछलक। एगो समोसा बला नहि छेबो छलै। भौजी लिया। कथी है रौ? बाबूजी दवाई, दवाई। दवाई? पैर जे कटि गेलै ने, उएह के दवाई मंगलियै हन। मरबै मंगरवा बौआ, अहाँ किया ने गेलियै? अहाँ की बुझऽ गेलियै? आँय दुख है हमरा तऽ बुझबै अहाँ। दवाई मंगलियै हम तऽ खेबै अहाँ। आँय मरबै मौगी के एक रत्ती कटेलै कि दवाई मंगा लेलकै एक पानी। वो अहाँ बुझि गेलियै दवाई केना केना खाइ के छै, टाइम टेबुल हमरा सब पता छै। अहाँ जाउ, जाउ अहाँ, हाँ जाउ जाउ जाउ। अहाँके की बुझैया? जे बुझैया तऽ जहिया नहि तहिया अहाँ कहब कि हाँ भौजी की कहने छलियै अहाँ। भले कतबो मस्त अहीं भऽ जायत, लेकिन नहि बुझायत अखनी, जहिया बियाह दान होत आइ जा, आइ। तब जाकऽ बुझब। की अरे काका की बात? अरे कोन कोन दवाई तू आनि देलही? जाउ ने। दवाई? जा जा जा, जाउ बौआ, जाउ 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 अहाँ, जाउ, हाँ जाउ। बह हमरा से मंगेलक समोसा आ ससुर के कह हम दवाई मंगेलियन, केहन है ई मौगी? बुझक हैं, ई छौड़ा कुछ कहै ला चाहै छलै आ से ई मौगिया की केलकै, ओहि छौड़ा के लुलुआ के भगा देलकै। हैं, लुलिया के भगा देलकै। एक मिसिया औंठा की काटलै, एक पन्नी दवाई आना मंगा लेलक, एक पन्नी दवाई मंगा लेलक। हैं, लेकिन हमरा समझमे नहि आबि रहल यऽ ई दबाइ मंगेलकै तऽ पैसा एकरा पास कतऽसँ एलै हैं दालिमे कुछ काला बुझा रहल यऽ देखल जाय देखल जाय खिड़की दऽ के देखै छी। अरे तुरी बहिनी, ई देखहक, हमरा हिया तऽ भूखे टेटुआ रहल यऽ हैं, आ ई मौगी समोसा मंगा के खा रहल यऽ, समोसा मंगा के हैं। एकरा पुछलहुँ से ई पन्नीमे की है, तऽ कहलकै दबाइ यऽ, दबाइ। रौ बॉय, ई तऽ समोसा मंगा के खा रहल यऽ आ झूठोके ई बहाना बना रहल यऽ कि हमरा पैर कटल यऽ, पैर। आय रुक मोगी रुक, एने एने मोगी के कहे सतखेलरी मोगी, सतखेलरी मोगी। बम्मापुर वाले, ये बम्मापुर वाले। हाय, कथी है बम्मापुर वाली, बम्मापुर वाली करे छी? चुनाव भाई, अहाँ के पुतौआ एमे दवाई छै, दवाई। कनिया, केहन बात करे छियै? अरे दवाई छै, दवाई, दवाई। तोरी बहिनी, देखलक खेलकरी मौगी सबके? हाँ, एनाहिते बड़कियो मौगी कहलक से दवाई मंगेलो, दवाई मंगेलो, आज घर में जाके समोसा गिन रहल यऽ। जाथुन जाथुन। ठीक है, ठीक है कनिया। हाँ। लिट्टी के दवाई बना देलकै, केहन कनिया छै? रे मौगी सब, तू सब खेल नहीं खेला, खेल नहीं खेला गे, तू सब डरे डरे तऽ हमहूँ पाते पाते चलबो। चलना, कतऽ चलै छै? जनैते बड़की मौगी के पकड़ लियौ हन, तनैते तोरो सबके पकड़ लियौ। गेदाय गेदाय, भूख से जेना बुझाइ हालत खराब छलो। मरो जो ना, भरि दिन भरि रात सुतले रहै छै, मरो जो ना। केहन की बना खाली एली टाइम फोप काटे तो, एली टाइम फोप काटे तो खाली। अरे तोरी भाई, देखहक देखहक, मौगी कहलकै हम दवाई मंगेलहुँ हन आ ई लिट्टी मंगा के खा रहल यऽ, लिट्टी मंगा के। आँय, बुढ़बा के ई चरा रहल यऽ, चरा रहल यऽ। लेकिन हम एकरा की कही? ई हमर बेटे कुंभकर्ण के देखत ना, 3 दिन से ई हमरा बुझाइए सुतलिए या घरे, 3 दिन से बाहरो नहीं केलक। आँय, देख जा, देख जा, फोप जे काटि रहल यऽ। ई मौगी सबके की कही हम? बेटे जब नहीं नीक है तऽ मौगी सबके की कही? लेकिन अब नहीं, अब नहीं, एहि मौगी सबके सबक सिखाबिए पड़त, सिखाबिए पड़त। कहे नहीं है कहावत में, जब सीधा उंगली से घी ना निकले तो उंगली के टेढ़ा कर लेके चाही, फटाक सन अपने निकल जाही। ये सब मौगी सब खेल खेला रहल यऽ हमरा साथे खेल। आई आब ओकरा पे हम खेल खेलेबै, आब खेल खेलेबै हम। गे दाय गे दाय, घर के एको कोर अन्न खाइ है तो देह में लगे है, लेकिन भोर से समोसा रे, लिट्टी रे, बिस्कुट रे, की की ने मंगा के खा लेली, लेकिन जते खाइ छी ओते और भूख लगले जाय। हाँ, ओते भूख लगले जाय हमरा, की करू, बढ़ले जाय है। कथी कथी खाओ? आँय, खाना तऽ नहि हम बनेलियै। लेकिन धोछी हमर दियादनी के हन, आँय, गुब्दी मार के घर में सुत सुतल थोड़ी ना होता है। आँय, ओहो किछु ना किछु, किछु ना किछु मंगा मंगा के खाइत होते, लेकिन केहन होशियार है, बुझू देलकै हमरा कि की की खा रहल, नहीं खा रहल है। ओ थोड़ी ना सुतले रहे वाले, फूल सुनि कऽ खाइते होते किछु ना किछु मंगा कऽ। कथी खायब हम, कथी खायब? जे तू खाइ छै धोछी से हम खाइ छी। आँय, की करू? जेना बुझाइ जते खाइ छी तते भूख लगै है, पेट भरबे नहि करै है। घरके दाना लोक एको कर खा लै है से तब संतोष भऽ जाइ है, आ बाहरके अटर पटर खाइ से पेट भरै है। जे धोछी, तू की बुझै छी? तू अट्ठा मज्जर गिरै छी आ हम कह के देतियो ना। तू चलबे डाले डाले तऽ हम चलबो पाते पाते। आँय, मनसा के देखी, ई मनसा के आ 4 दिन से पड़ल है, कोनो था नहीं है, कत्ता से कत्ता दुनिया गेलै, लेकिन एकरा कोनो चिंता फिक्र। मतलब लोरी से कपार फोड़ देत रहो, लोरी से कपार फोड़ देत। एगो ऊ धोछी पेड़ के रखले है। आँय, ऊ खाना पीना नहीं बनावे तऽ की हम बना के देबै खाय ला सबके? आँय, हमहूँ कम तेज नहीं छियै। छलियै आँय हम मरबै तऽ मरबै लेकिन संगे सबके लेके मरबै तोरा सबके मरे के हौ तऽ मार हमरा नहि मरे के या अखन हमरा तऽ अखन राज भोगे के या राज कहै नहि है मौगी सबके जतऽ मुर्गा नहि ततऽ परात नहि ततऽ परात नहि गे आँय घरमे नहि खाना बनेबी तऽ एहिके मतलब कि बुढ़बा नहि खेतै भूखे मरि जेतै गे होटल अखन तो जिंदाबाद है जिंदाबाद साला के सात कट्ठा बिकाइयो जेतै ताहि लए नहि हमरा एको रति परवाह यऽ होटल से अपन मंगा मंगा के खायब मंगा मंगा के खायब तू सब के बुझै छी हैं बाप रे बाप एहन कोन नाटक एहन कोन नाटक मौगी सब एगो ढर्रा सीख लेलक हन ढर्रा ढर्रा ठाठ से खाइ दे हमरा होटले से मंगा मंगा के खोज तू सब कते दिन खाइ छै बिस्कुट बिस्कुट मंगा मंगा के समोसा मंगा मंगा के कते दिन खाइ छै देखै छियौ हमहूँ वाह हाँ भर पर खेबा धक्का मारबे धक्का हम्म के दाई के दाई ई बुढ़वा की कर रहल है हाँ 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 दाल भात चोखा ऊपर से भिंडी के भुजिया डट के खाई डट के खा रहा छी दाल भात चोखा ऊपर से भिंडी के भुजिया आय देखिए तो कहला कि दाल भात का आँख नहीं देखने छी कखन से ने कखन से समोसा बिस्कुट खा छी आ वाह मजा आबि गेलै गे माय गे माय मन करा छीन के खा लो कतनी कर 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 ताइल है के बाबू बो आय ई बुढ़वा के कनको माया दे लगे है बुझता अपने दाल भात भुजिया खा रहल हम समोसा खा खा के दिन कट लिए बिस्कुट खा के दिन कट लिया हाँ बड़ नीक बड़ नीक अपने होटल के अपन से मंगा के खाथुन आय आ पुतोहु जे दुख में है तकरा छोड़ देलखिन हन आय पुतोहु अपन भूख ले मरो कते स्वार्थी छथिन ई कते स्वार्थी छथिन हम जे बनबै छलियै तऽ भरि घर के खिबै छलियै यऽ लेकिन एला हमरा पुछनाहार कोई नहि कनि दुख की पड़ल जेना लगे हम तऽ अथिये भऽ गेली पराया भऽ गेली एना जे बाजै छी कोन दुख भऽ गेल अहाँके कोन दुख भऽ गेल यौ पेट जे कटल से भूखले प्यासले घर में टटा रहल छी खेल खेलाइ छी अहाँ सब खेल खेलाइ छी अहाँ खेल खेलाइ छी अहाँ सब की की आँय? हिनका की की बुझै छी अहाँ सब? हिनका कहऽ के मतलब की छै अहाँके पैर कटा गेल पैर कटा गेल हँ कोन पैर कटा गेल ई पैर बाबा दुखिया दुखिया कतऽ दुखे कतऽ खून लाबऽ लाबऽ चढ़ि कऽ हम तोड़ि दै छियौ नाम नाम हमर पैर ठीक भऽ गेलै नाम नाम हमर पैर ठीक भऽ गेलै नाम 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 हमर पैर ठीक बाबा तू सब खेल खेलै छ हमरा ना खेल नहि खेलाबा खेल खेलाइया खेल बाबूजी ठीक भऽ गेलै की बुझै छियै अहाँ सब ठीक भऽ गेलै हाँ अरे अहाँके ओ तखन के हम जे गेलहुँ खिड़की दके रंग लगा लेलहुँ उंगरी में आ तकर बाद ढर्रा धलहुँ कहलियै आह, प्यार माय करियै ई बुढ़वा केना देखलकै कि हमे सेनुर के घुर के लगलियै ग के माय के के ले बुढ़वा एक नंबर के छोटा लेके आय देखो त आ ओतबे नहि पन्नी में समोसा मंगेने छलहुँ आ कहै छलै कि हमरा दबाइ या दबाइ आँय, आ गोबर गोबर खाइ छलहुँ घरमे बैठ के से बुझै छियै बाहु बा ई समोसा वाला बात बुझ गेलै बुझ हम त चोरा के मंगेलियै केना के बुढ़वा देख गेलै एक नंबर के खिलक रहे बुढ़वा हमर एक नंबर के खिलक रहे हे तू सब गए मगी तू सब डाले डाले तऽ हम पाते पाते रहै छियै हम पाते पाते आ ई कतऽ के कतऽ के छोटकी हाय हाय की की छी बाहर कर बाहर कर कथी कहै छथिन का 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 टूट गेलौ सोचा हम उखाड़ देबो इहे गोटा के उखाड़े देबो हमेशा के लिए तोरा टूटले रहतो ये नहीं एना कथी नहीं एगो कहै गट्टा छथिन? रहतो नहीं तू आप कुछ कर हाथ के हड्डी टूटल है आरो टूट जायत हक कोन हाथ काट कोन हाथ कोन हाथ कर टूटल कर दिया कर दिया हैं? ई हाथ काट टूटल हाँ तोरा की कहियो सबसे पहिले आ जकरा के देखत आ जेकरा के हैं? कोना करा धैने फिकार नहीं कर चार दिन से कोन रुतबा भर रहल घर में हैं? बाबू चल, बाबू की भेलै बाबू की भेल रे की भेल बाबू तू तू आब जाके पूछे जा आब जाके पूछे जा आब जाके पूछे जा बाबू की भेल? महाकाल काली में चलिए और खा लेना 15 गो बाप रे बाप 10 10 दस टा महाकाल खा खा के दिन राति सुतल रहैया, सुतल रहैया। घर में कोन रामा खटोला होइए से एको रत्ती बुझै नहि या। लेकिन बाबूजी एकटा बात कहियन, अत्यधिक खिसियाइ छथिन, अपना छोटकी पुतोह के नहि कहि सकै छलखिन कि खाना पीना बनाओ? नहि, अपना बड़की पुतोह के नहि कहथिन रे खाना बनाबै ला, हमही बना के देबन। हे, चुप अहाँ। बड़की फेकला छोटकी पर आ छोटकी पर बना नहीं होइए, बना नहीं होइए चुल्ही में। हे, कथी के कमी है हमरा घर में? ये कथी के कमी है से अहाँ सब ना करै छी? हे, दुनू में पानि नहीं है कि पानि नहीं है कि नून नहीं है कि तेल नहीं है, हैं? आलू प्याज नहीं है, दालि दलहन नहीं है कि चाउर दालि नहीं है, हैं? की नहीं है हमरा घर में? आ तब अहाँ सब नाटक करै छी। हम की नाटक करै छियै? उ बैठ के खाइतन, हम सबके बना के देबन। केकरो नौरी छियै की? बुझा। देखथिन, एक दिन खाना नहीं बनब तकर मतलब कि सब घर में सबके भूख लागि देतै? हम कते दिन कऽ कऽ सबके खियलियै, हम कहियो कुछो बजलियै? आँय, इएह कहथुन तऽ। हे, लपड़ लपड़ ज्यादा आप दुनू बाजा न सोजा, हम दुनू के घर से बाहर निकाल देब। नहीं। निकाल देब घर से बाहर। कोई नहीं कहावत में जेना जो बुझाइ कि अपने भूखले है, सब कुछ मंगा मंगा के खैले होते। कहावत सुनने छै वो, जौ सीता रहते कहल में तऽ रखबै महल में यौ, आ जौ सीता नहीं रहते कहल में निकालबै महल से। नहीं हमरा सबके कहल में रहत तब के निकाल देब। सबके हम लाठी लऽ कऽ नहीं, होक नहीं, हाइक के नहीं, सबके हम कतऽ जेबै? आँय, हमर घर तऽ यहाँ ने छै। आँय, ये कमाई में मेहनत लागे है, खाना बनबै में नहीं मेहनत लागे है। जे यहाँ सबके पहाड़ बुझाइया बात करैया, जाके मर्दाबा से पूछियो गन, भोरे जे निकले है टिपी लऽ कऽ आ भरो दिन गारि घसैत रहै कन लेबर मजदूर बनि कऽ, लेबर मजदूर बनि कऽ गारि घसैत रहै, तब साँझमे 400 रुपैआ कमाइ है। अहाँ सब घरमे जोरिया जोरिया कऽ सब किछु दैया आ तकर बाद अहाँ सब खानो बनबै पर अहाँ सब आफत कऽ देबै। ढर्रा धेने या ढर्रा गेलू कि नहि? एखन तू गेलू कि नहि? तू ओकरो नहि कहथुन तऽ। ये कोरा जा बर्तन धुआ गाना आए है, आँख सुन जाइ छी। चलो खेलो। बाप रे बाप, बहाना मारैया बहाना, हाथ टूटि गेल ई। मार, मार, चुप। मार, पीछा सुतल छै गोला खा के। सोझे फट्ठा उठे हमरा देख तऽ बड़ा अहाँके जलन होइया हमरा। जाओ चूल्हा। हमरा देख के जलन होइया। एकरा चूल्हा में जाओ, एकरा बर्तन मार। बर्तन माजू, हम चूल्हा ला छी, पजा लै छी, जाओ। वाह, एगो खाना बनावे खातिर एते धमकी देखावे। बहबर के कामे काज नहीं कहैया मिल बेहबर के। हर हमेशा चाहता हम फलना बनेते तब हम बनबै ला जइए, चिल्ला बनबै ला जेते तब बनबै ला जइए। हाँ, ई बप के याद हुआ कोनो करबक के नहीं था। हाँ? बाबू भूख लागि गेल छी, खा लिए ने। मारो सरवा थोपी से थोपिया देबो हम अखन दियो। होटल से मंगल। तोर बहु बना के रखलो रे, बहु बना के रखलो, तू खा लेबी ओमे से। नहि खेबक बाबू। कतऽ से किया ने कहली बहू के? बहू ने के सुते नहि छली लग में तऽ किया ने कहै छली जो ने खाना बनबै ला, किया ने कहै छली? हम कहै छलियै नहि जाइ छलियै। नहि, तू तऽ और भाई घेच के घेचुए रहि गेला। 12 हाथ हाथ की की जाय बड़का कऽ लेला हन। कोनो कर्मक के नहि छल। महाकाल खाइ छै। हो के जो कछार ले मुते जो कछार बस। 10 गो महाकाल खाइ छै तें बढ़ै छै टिक्की। साला पगला जेबे, 10 10 बार खाइ छै पगला जेबे रे भाई। बात करैया जो एतऽ से। बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, अहीं सब कहियौ तऽ, हाँ ई कोन छै चाबी चाहियो हमरा घरमे? आ ई हमरे घरके नहि छै रे ड्रामा खटोला, हमरे घरके नहि, ई घर घरके कहानी छै। आइ काल्हि देखैके मिलत ई है, सबके घरमे खाने बनबै लए हर हर खटखट होइत रहत, हर हर खटखट खाने बनबै लए। आब कहियौ तऽ कमाइमे भीड़ पड़ै है कि खाना बनबैमे भीड़ पड़ै यौ? आँय यौ सरकार, यौ अहूँ सबके कहि रहल छी यौ, बेसी मेहनत पड़ै कमाइमे, खाना बनबैमे नहि। आ खाना बनबै लए एना जे छिटपुट छिटपुट करैत रहबै सब गोरा, तहन तऽ भूखे मरि जायब। कते दिन होटल केबिन से खरीद खरीद के खेबै यौ? आँय कते दिन खेबै? घर घरारी से बिका जायत आ पेटके पेट नहि भरत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे कारनामा हमर पुतहु सब केलक हन ओ कारनामा अहाँ सब कखनो नहि करब। मिल बहबैरके सब गोटा खाना बना लिअ, सब गोटा खाना बना लिअ। अरे घरके काज है कन के करतै? औरते नहि करतै यौ? हँ औरत भऽ के एना जे नाटक करबै तऽ ई शोभत अहाँ सब पर? एको रत्ती नहि शोभत। ताहि दुआरे जेहन गलती ई सब केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।